आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन तुरंत इब्रानियों के पोथी के अध्ययन के समाप्त केलहुँ हेँ आर आजुक दिन सँ हमरा सब एक दोसर पोथी के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। आरंभ करे सँ पहिने हमरा लोकनि एहि पोथी के किछु मुख्य बातक देखब जे 2 दिन तक चलत, अर्थात 2 दिन देखब। होशेक संगे आरंभ और मलाकीक संगे समापन, यह आजू के विषय वस्तु के विषय में हमरा सब गोटे के बताबैत अछि जे भविष्यवाणी कयल गेल अछि आ सहमति एहि बातक देवल गेल अछि। यशायाह, यिर्मयाह, एजेकियल और दानियल अति वरिष्ठ भविष्यवक्ता कहबैत छथि। पोथीक आकारक अनुसार हुनका सभक उप भविष्यवक्ता कहल गेल छनि। ई नहि कि पोथी के सामग्रीक अनुसार बा बहुत बातक विभाजन में ई तऽ पक्का लागैत अछि जे ई धरि पक्का नहि कयल गेल, मुदा होशेक पोथी दानियलक पोथी सँ पैघ अछि, अर्थात ओ बेसी मोटा अछि, तहन किएक नहि हुनका पैघ भविष्यवक्ता कहल गेलनि। अर्थात पैघ भविष्यवक्ताके हुनका किएक नहि एहि तरहक विषयमे संज्ञा देबल गेलनि, अर्थात हुनका उप भविष्यवक्ताक संज्ञा भेटल छनि। एहि तरहक विभाजनसँ हमरा किछु लेनाइ देनाइ नहि आ नहि हम एहि तरहक विभाजनमे विश्वास राखै छी, मुदा जे किछु प्रभु हमरा सब गोटेक देने छै तकरा विषयमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। उप भविष्यवक्ता सब बड राष्ट्रवादी छलाह, मुदा ओ सब चुपचाप रहऽवला नहि रहथि। ओ सब ओहि सत्यके उजागर कऽ रहल छलाह जे परमेश्वरक लोक हुनक आज्ञाके नहि मानैत रहनि। ओ सब व्यवस्थाके तोड़ि देने रहथि। ओ छल 10 आज्ञा। ई बात नीक बातक ऊपर और नीक काजक ऊपर प्रभाव डालैत अछि आ एहि कारणे सामान्य विचारधारा राखऽवला विश्वासी सब जे सुसमाचारके सामाजिक रूपे प्रचार कऽ रहल छथि और आत्मिक रूपे तकरा बढ़ावा दऽ रहल छथि, हुनका सभक ई बात नीक नहि लागैत रहनि। दुर्भाग्यसँ ओ सब मुख अर्थात समादक गमा चुकने छथि, जे समाद ई उप भविष्यवक्ता सब मानने रहथि। हमरा सब ओहिमे सँ किछु के देखब जहन हमरा सब होशे भविष्यवक्ताके भविष्यवाणीके देखै छी। अर्थात एहि उप भविष्यवक्ताके जे ईश्वरवादी राष्ट्रक संगे समझौता करऽवला नहि छलाह, ओ सब बातक अत्यंत राष्ट्रवादी और एहि बातक लऽ कऽ जे राजनेताक जकाँ भर्त्सना करल जाइत रहनि हुनका नहि मानैत रहथि। ओ सब इसराइलीके परमेश्वरसँ अलग होयबाक लेल चुनौती दऽ रहल छलाह। सेहो विभाजनक राजक कालमे, अर्थात होशे विभाजित राजक कालमे छलाह। ओ उत्तरी गणराज्यके भविष्यवक्ता छलाह जे राष्ट्र इसराइल कहाबैत छल आ दक्षिणी गणराज्यके यहूदा गणराज्य कहल जाइत छनि। परमेश्वरक वचन होशेक लगमे आयल रहनि आ जे बेर अर्थात जे बेरी के पूत छलाह, उजियाक दिनमे यहोताम, आहाज और हिजकियाक जे सब यहूदाक राजा छलाह और यरोबामक कालमे जे योशियाक पूत छलाह, जे इसराइलक राजा रहथि। एहि बातक अहाँक होशेक पोथी तकर 1 अध्याय तकर 1 पदमे भेटत। अहाँ जँ लग राखैत छी पोथी तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। होशे प्रथम अपन पोथीमे यहूदाक 4 राजाक विषयमे उल्लेख करैत छथि आ तकरा बाद ओ उत्तरी गणराज्यके राजाक विषयमे बतौने छथि, जे राजा इसराइल कहाबैत छथि, किएक तऽ ओ सब होशेक समकालीन छलाह। ओ सभक उल्लेख कयने छथि जे उत्तरी गणराज्यके भविष्यवक्ता छलाह, जेनाकि पोथीके विषय वस्तुक विषयमे बताओल गेल अछि। होशे आमोसक समकालीन छलाह आ दोसर भविष्यवक्ता सब समकालीन सेहो रहथि। दोसर गपमे हुनका कालमे आर दोसर भविष्यवक्ता सब सेहो रहथि। ओ मीका और एसाया के समकालीन सेहो छलाह, जे सब यहूदा के भविष्यवक्ता रहथि। हुनक सेवा अर्ध शताब्दियोसँ बेसीके रहनि आ ओ इसराइलीके दासत्वमे जयबाके भविष्यवाणी के देख रहल छथि, किएक तो एहि विषय पर भविष्यवाणी भऽ गेल छलैक। हुनक तुलना उत्तरी राज्यमे यर्मयासँ कयल जाइत अछि, किएक तऽ यर्मया दक्षिणी राज्यके लोकक सावधान कऽ देने रहथि आ हुनका सभक चेता देने रहथि जे ओ सब दासत्वमे जेताह, ओ एहि बातक देखबाक लेल जीवित रहथि। आ सेहो उत्तरी गणराज्यक लोकक सावधान ओ सब कऽ देने रहथि जे ओ सब असरियाक दासत्वमे जेताह आर ओ एहि बातक देखबाक लेल जीवित रहतथि। यिर्मयाह और होशेक बहुत बात सामान्य रहनि, अर्थात हुनका दुनू के कोनो कोनो बात एके जकाँ रहनि। एहि पोथी के विषय वस्तु अछि प्रभुक लग घुरिआउ। दोसर गप में एहि पोथी के अर्थात होशे के पोथी के विषय वस्तु अछि हुनका लग में घुरि कऽ चलि आउ। हमरा लग एकटा समाद अछि जकर शीर्षक अछि संसारक सब ठाम महापाप। ओ एहि पोथी में महापापक विषय में जे उल्लेख कयने छथि तकरा ऊपर ओ जोर दऽ रहल छथि। आ हम एहि बातक होशेक महान भविष्यवाणीसँ जोड़ि कऽ देखैत छी वा एहि बातक जोड़ि कऽ देखल जा सकैछ। यहुना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 23 पद एहि बातक बताबैत अछि आ तकरे अनुसार एहि बातक के अवस्था में कहैत अछि। यहुना बजलाह, हम जेहन यशायाह भविष्यवक्ता के बाजने रहैत निर्जन प्रदेश में शोर पाड़ऽ के शोर छी, अहाँ प्रभुक बाटक सोझ करियौक। यहुना रचित सुसमाचार 1 अध्याय के 23 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। किएक तऽ आजुक वेदी बा किछु परिवर्तनक लेल तैयार अछि आ जे बात लोकक कानक खुजला दैत अछि, आ जँ ई बात जिनगीक सतसँ जुड़ल रहत तऽ लोक देखत, अन्यथा अनेरे भऽ जायत। आ ई हिजकिया मानवीय इच्छासँ जन्म लऽ लैत अछि, जाहिसँ आलोचनाक पात्र मनुख भऽ जाइत छथि आ आरामसँ मनुख ईर्ष्या आर पीड़ा आ घृणामे स्वयंके लऽ जाइत छथि। ई सभटा बात वर्तमानसँ जुड़ल अछि, एहि कारणे उदय भऽ गेल अछि। प्रेरितक पोथी तकर 16 अध्याय तकर 31 पद एहि बातक विषयमे कहैत अछि, ओ सुनलाहा प्रभु यीशु मसीह पर विश्वास करू, अहाँ और अहाँके घराना उद्धार पायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रेरितक पोथी अर्थात प्रेरित काज नामक पोथी 16 अध्याय तकर 31 पदमे। किछु समाद प्रचारक संस्थान एहि सभटा बातक सामाजिक आओर पारिवारिक समस्याक समाधानक ऊपर लऽ जा कऽ गप करैत छथि, जे सम्भावित विषयमे एहि बातक ऊपर गप करैत अछि। प्रभुक कृपा नहि हैत आ सामाजिक आओर पारिवारिक समस्या सेहो सभठाम अछि आ दिन प्रतिदिनक समस्या सेहो यह अछि। आजुक वेदी एहि सभटा भविष्यवक्ताके महत्व दैत अछि आ अब तऽ हमरा सब सेहो भविष्यवाणीक लगमे आबि गेल छी। अर्थात जे समस्या व्यवहारिक अछि तकरासँ भागयके कोनो उपाय नहि करब, किएक तऽ समस्या अहाँके पछुओ नहि रहत, अहाँ कतऽ भागि कऽ जायब। सब तऽ जिंदगीक मुद्दा अछि आ यैह कथा होशेके भविष्यमे सेहो लुकायल रहनि। मुदा ई कथा नीक आ चमकदार नहि छल, मुदा हमरा सभक ई सबटा बातक देखबाक अछि आ करबाक अछि। हँ, हमरा सब होशेके समादक बुझऽ चाहैत छी आ एहि किस्साके बड़ नीक रीतिसँ पढ़ऽ चाहैत छी, जाहिसँ हुनका जिंदगीमे खूब नीक रीतिसँ काज होइन। होशेक भविष्यवाणीमे जे किस्सा लुकायल अछि ओ टूटल घरक अछि। होशेक समादक पाछाँ हुनक जिंदगीक अनुभव लुकायल छनि। ओ टूटल घरसँ बहरायल छलाह आ राष्ट्रक टूटैत हृदयक समाद दऽ रहल छथि, अर्थात टूटल हृदय के टूटल समाद। दोसर गपमे हुनक हृदय टूटि गेल रहनि अपन घरेसँ, अपन बाड़िएसँ। तैँ ओ एहि बातक प्रयास कऽ रहल छथि कि जहन लोक टूटैत छथि तऽ हुनका कोन तरहक अनुभव होइत छनि। ओ ठीक ओहि बातक जानैत छलाह जे बातक परमेश्वर अनुभूत हुनका करौने रहथि, किएक तऽ ओ स्वयं ओहि तरहक अनुभव कयने छलाह, अर्थात हुनको वएह अनुभव भेल रहनि। किएक तऽ घर तऽ समाजक मजबूत बुनियाद अछि आ यैह लोकक खसेबाक कारण सेहो भऽ जाइत अछि। परमेश्वर मनुखक बाड़ी प्रदान कयने छथि, ओ तऽ घर मनुखक अति आरम्भमे दऽ देने रहथि। ओ तऽ दऽ देने रहथि, मुदा मनुख एहि बातक स्वयं तोड़ि लेलखिन। बाड़ी तऽ सामाजिक बनावटक मजगूत एकटा इकाई अछि। ई तऽ सामाजिक व्यवस्था अछि, जेना सरोम अणु दृश्यक ब्रह्माण्डक महत्वपूर्ण इकाई होइत अछि। एकटा अति सूक्ष्म अणु एहि ब्रह्माण्डक बनाबऽवला आ बिगाड़ऽवला तथ्य बुझल जाइत अछि आ बाड़ी तऽ समाजक बनाबऽवला अति महत्वपूर्ण इकाई होइत अछि। विशालता आ गतिविधिक आचार विचार सब किछु ओहि मुकाममे रहैत अछि, अर्थात ओहिमे लागल गेल एक एकटा ईंटा ई बताबैत अछि जे मुकामक कोन बनौने अछि आ कोना बनल अछि, एहि मकान केहन अछि। कोनो देश व्यक्तिके मजबूतीक और चरित्रक आधार पर राखल जाइत अछि आ राष्ट्रक निर्माण व्यक्तिके चरित्रसँ आ ओहि राष्ट्रमे रहयवला लोकक चरित्रसँ होइत अछि। किएक तऽ कोनो राष्ट्र घरक मजगूत एहनो बिनु मजगूत नहि भऽ सकैछ। समाजक रंग ढंगसँ, गतिविधिसँ सामाजिक गीत गाबैत अछि और बताबैत अछि। घर राष्ट्रक कड़ी होइत अछि आ प्रत्येक व्यक्तिके व्यक्तिगत प्रयास राष्ट्रक आईना सेहो होइत अछि। हर व्यक्ति राष्ट्रक लेल महत्वपूर्ण होइत छथि। बाड़ी तऽ ओतऽ अछि जतऽ हमरा सब रहैत छी आ अपन सामान के ओतऽ राखैत छी। ई तऽ घर अछि जतऽ हमरा सब स्वयं के पाबैत छी आ जहन हमरा सब उठैत छी तहन हमरा सब दैहिक रूपे मनोवैज्ञानिक रूपे तैयार होइत छी आ जहन हमरा सब बाहर जाइ छी तहन बड नीक जकाँ तैयार भऽ कऽ बाहर जाइ छी। ई तऽ स्पष्टीकरण अछि घरके, जे सामान्य रूपे मनुख अपन घरमे अपन सामान्य प्रक्रियामे करैत छथि। मुदा अपन घरमे हमरा सब किछु देखभाल करैमे लागल रहैत छी, अर्थात ई बुझैत छी जे हमरा सभक घर अछि आ एहिमे हमरा सब गोटेके रहबाक अछि। घरक अवस्था नीक नहि रहलाक कारणे परमेश्वर घरक मजबूत करबाक लेल, बचेबाक लेल सहायक पठा देने छथि। घरक महत्वक कारणे ओ खास बातक लऽ कऽ घरक रक्षा करैत छथि आ रक्षाक घेरामे राखैत छथि। एहि घेरामे सँ एक घेरा अछि, ओ घर अछि विवाह, अर्थात ओ घेराक नाम अहाँ दऽ सकलहुँ हेँ विवाह। परमेश्वर विवाहक बंधनमे बान्हि कऽ मनुक्खके घरक मजबूत कऽ दैत छथि आ तकरा बादे आर दोसर कोनो सामाजिक संस्थानक ऊपर ध्यान करैत छथि। समाज विवाह यदि नहि करतैक तहन विवाहके बिनु समाजक बढ़ोतरी नहि हेतैक। तैँ परमेश्वर विवाहके बड आदरक साथ देखैत छथि आ तैँ पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि विवाह सभक नजरीमे खूब आदरक बात बुझल जाय। ई तऽ परमेश्वर छथि जे विवाह कराबैत छथि आ ओ एहि बातक मनुखक दैत छथि। विवाह हुनक वचनक ऊपर सीधा आधारित रहैत अछि आ तहन कोन बातक परमेश्वरक संगे जोड़ि कऽ देखल जा सकैछ। मनुखक आरोप लगेबाक अधिकार नहि छै, मनुख आरोप नहि लगा सकैत छथि। प्रथम विवाहोत्सवक आयोजन परमेश्वर मनौने रहथि। ओ पहिल दुल्हाके देने रहथि, पहिल जोड़ाके आशीष सेहो देने छलाह। विवाह कानूनी समझौतासँ बढ़ि कऽ अछि आ कोनो प्रकारक आर्थिक इंतजामसँ बढ़ि कऽ अछि। ई बात सब प्रकारक प्रेमसँ बढ़ि कऽ अछि। ई तऽ परमेश्वरक एकटा काज अछि आ ई हुनक आज्ञा पर आधारित अछि। आ बहुत लोक ई बुझैत छथिन जे विवाह युवा और युवती के एक साथ रहबाक आदेश पत्र अछि आ जँ अहाँक विवाह सफल बनि जाइक, जँ भऽ जाइक, एहि तरहक अहाँके परमेश्वरक संगे रहबाक छनि। आ जँ परमेश्वर विवाह नहि करौताह तऽ ई विवाह बहुत दिन नहि चलत आर एहि विवाहसँ नहि तऽ अहाँके कोनो आत्मिक लाभ भेटत आ नहि परमेश्वरके एहि बन्धनसँ कोनो फायदा हेतनि। परमेश्वर विवाहके पवित्र बन्धनमे बान्हि कऽ जोड़ाके मुक्त अर्थात प्रजनक अधिकार दऽ देने छथि। इएह बात बाड़ीके बनाबैत अछि आ जोड़ सेहो दैत अछि। एके देही होयबाक नाते दुनू एके संगे रहैत छथि आर एक देही भेलाक बादो अर्थात अलग अलग भेलाक बादो ओ सब एके देही कहाबैत छथि। एहिसँ पूर्वक मनुख अदनक गाछीमे अर्थात ओतऽसँ बढ़ायल छलाह जे विवाहक बन्धन आ तकर अधिकार हुनका देने रहथि। मनुख विवाह रूपी संस्थानक पहिलाह आदम आ हौवा एहिसँ पहिने कि एके संगे रहनाइ आरम्भ कऽ देक परमेश्वर हुनक शादीके प्रमाण पत्र हुनका दऽ देने रहनि। बस इएह सब किछु अछि जे मनुखके मात्र एकटा एहन संस्थान दऽ दैत अछि जे अदनक गाछीसँ बहरा कऽ हुनका भेटल रहनि। एहि तरह हमरा लोकनि पाबै छी कि परमेश्वर विवाहक बन्धनमे बान्हि कऽ मनुखके बहुत बेसी मजबूत कऽ देने छथि। विवाह एकटा पवित्र बन्धन अछि, एकटा पवित्र इकाई अछि, पवित्र संघ अछि। नवा नियमक पोथी एहि बातक बड स्पष्टतासँ गप करैत अछि, अर्थात एहि विषय वस्तु पर बहुत स्पष्टतासँ गप करैत अछि। जहन ओ ई कहैत अछि विवाह सबमे आदरक बात बुझल जाइक। इब्रानियों पोथी 13 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। आ तेँ एहि कारणे विवाह कोनो छोट आ अदला गप नहि बुझल जाइक आ नहि अलग कयल जाइक जे ई बात टूटिक आ नहि ई सम्बन्ध कोनो छोट तामसमे आबि कऽ नहि छोड़ल जाइक आ नहि अपन स्वार्थ आ वा अपन स्वार्थी इच्छाके कारणे एहि बातक तोड़ल जाइक। ई हमर विचार अछि जे मात्र दू कारणे एहि बन्धनके लोक तोड़ि सकैत छथि वा लोक तोड़ि दैत अछि, किएक तऽ ई बात बहुत बेर अछि। हमर अर्थ यह अछि कि वास्तविक विवाह के प्रथम कारण की छल वा तकरा अलग होयबाके एक कारण अछि मृत्यु। जहन अहाँके मृत्यु भऽ जायत तहन अहाँ विवाहक बंधनसँ स्वयं मुक्त भऽ जायब। ई पहिल कारण अछि जाहि कारणे मनुख विवाहक बंधनसँ मुक्त भऽ सकैत छथि। आ दोसर कारण अछि विश्वास। ई विश्वास दुनू तरफसँ भऽ सकैछ। ई बात सम्बन्धक ऊपर अछि। जँ दुनूक सम्बन्ध टुकड़ा भऽ गेल आ दुनूक विश्वास एक दोसर गोटेक ऊपर साफ भऽ गेल, खत्म भऽ गेल, तहने एहि बातक अलग कयल जा सकैछ, अन्यथा नहि। पुरना नियममे ई छल जे व्यभिचारमे जाहि रिश्ताके तोड़ि दैत रहैक, ई बड़ दुखदायी प्रक्रिया छल। उदाहरणक लेल परमेश्वर एहि बातमे बड़ पड़ल छलाह। एहि बातक ओ बहुत महत्व देने छलाह कि मनुख पाप करैत छथि आ व्यभिचार करैत छथि आ ओ एहि पापसँ मुक्ति करेबाक जरूरत छनि। तैँ पिता परमेश्वर एहि बातक आयोजन कऽ देलनि कि मनुख असगरे नहि रहैक, मुदा हुनका एकटा जोड़ी भेटनि और हुनक विवाह भऽ जाइक। एहि तरह परमेश्वर एहि संसारमे विवाह रूपी संस्थानके स्थापित कऽ देलनि। व्यभिचार और दुर्भावना आवश्यक मृत्युदंडक योग अछि। लैबे व्यवस्थाक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 10 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। आ जँ केओ पराई स्त्रीक संगे व्यभिचार करिक तऽ जे दोसर स्त्रीक संगे व्यभिचार कयने होइक तऽ ओ व्यभिचारिणी आओर ओ व्यभिचारी दुनू निश्चय मारि डालल जाय। लय व्यवस्थाक पोथी तकर 20 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। कुमारि कन्याके व्यभिचारक माफ कयल जा सकैत छै जिनका संगे ओ विवाहक बंधन नहि बान्हने छथि, जँ ओ हुनका संगे विवाह करबाक लेल तैयार छथि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 20 अध्याय तकर 22 पद आ 21 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर एहि बन्धनके बड मजबूतीके साथ बतौने छथि। आ जँ ओहि कन्याके कुमारीपनक चिन्ह नहि पाओल जाइक आ ओहि पुरखक बात सत ठहरैक, तहन ओहि कन्याके ओकर पिताके बाड़ी पर लऽ जाकऽ आर ओहि नगरके पुरुषके हुनका पाथरवाह कऽ कऽ मारि दिक। ओ तऽ अपन पिताके बाड़ीमे वेश्याक काजक बुराइ कयने छथि। एहि तरह अहाँ अपन बीचमे सँ बुराइके दूर करब। व्यवस्था विवरणक पोथी 22 अध्याय तकर 20 पद आ 21 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। व्यभिचारिणीके हिसाबे जँ अभिव्यक्त रूपमे केओ व्यभिचार कऽ रहल छथि तहन जे केओ व्यभिचार कऽ रहल छथि ओ दुनूके सजा मिलैक। ई हमरा लोकनि व्यवस्थाक अनुसार देखै छी जे पवित्र पोथी बाइबिलक के महानतम पोथीमे सँ एक पोथी अछि। रोमियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 2 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि आ तकरा बाद 3 पदक जहाँ देखबैक तऽ पाबि कि ओतौ एहि बातक कहल गेल अछि। एहिठाम बताओल जा सकैत जे दोसर विवाह नहि करबाक चाही, किएक तऽ ई विचार उचित नहि। रोमियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 2 पदक देखियौक। विवाही स्त्री व्यवस्थाक अनुसार अपन पतिके जीते जी हुनके सँ बनल अछि, मुदा जँ पति मरि जायक तहन ओ अपन पतिके व्यवस्थासँ छूटि गेली। रोमियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। ओ बिसरा गेलाह जे विवाहक व्यवस्थाक अनुसार जे आदमी व्यभिचारक दोषी पाओल जेती ओ पथरवाह कऽ कऽ मारल जेती आ अनभिज्ञ पात्र व्यवस्थाक अनुसार दोषी नहि मानल जाइत, किएक तऽ व्यवस्थामे ओ बात बड स्पष्टतासँ आबैत अछि। हम एहि बातक लऽ कऽ आश्वस्त नहि छी जे संत पौलुस एहि बातक अविश्वासक ऊपर किएक जोर दऽ रहल छथि, मुदा ई बात सत्यक अछि कि परमेश्वरक दास बाजि रहल छथिन तहन किछु बात जरूर अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 15 पद एहि कथाक एहि रीतिसँ कहैत अछि। देखियौ पहिल कुरिन्थियोक पोथी 7 अध्याय तकर 15 पदके। आ जे पुरुष विश्वास नहि करैत छथि आ जँ ओ अलग भऽ जाइक तऽ हुनका अलग हुअ दियौक। एहन दशामे कोनो भाय वा बहिन बन्धनमे नहि, मुदा परमेश्वर हमरा लेल मेल मिलापक बजौने छथि। रोमियोक पोथी 7 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। मुदा परमेश्वर हमरा मेल मिलापक लेल बजौने छथि। एकटा भाय वा बहिन एहि व्यवस्थामे कोनो प्रकारक अधीनतामे नहि रहताह आ जँ ओ विश्वास करैत छथि वा हुनका जाय दियौक, मुदा परमेश्वर तऽ हुनका शान्तिमे पठौने रहथि। व्यवस्थाक सम्बन्धमे जे किछु बातक लागू होइत अछि ओहि विषयमे गप कयल जा रहल अछि। एहि बातक विषयमे व्यवस्था विवरणक पोथीमे उल्लेख भेटैत अछि। ई अछि दोषीक ऊपर आरोप, अर्थात जे केओ दोषी छथि हुनका ऊपर अहाँ कोना आरोपित कऽ सकलहुँ हेँ। की एहि व्यवस्थामे मनुख दोषी नहि छथि जे स्त्रीक अदनक बातक लेल अलग कऽ दैत छथि? दोसर गपमे की व्यवस्था अवस्था एहि बातक लेल मनुखक दोषी साबित नहि कऽ सकैत अछि पुरुषके जे कोनो अदला बातक लऽ कऽ पत्नीके अलग कऽ दैत छथि? हाँ, ओ दोषी छथि, मुदा मोनमे दू बातक लऽ कऽ चलबाक आवश्यकता अछि आ एहि सम्बन्धमे जाहि शब्दक प्रयोग कयल गेल अछि ओ बड्ड सकारात्मक अछि। एहि बातक सेहो स्मरण करब आ करबाक अछि जे विवाह मसीहके तस्वीर अछि आर कलीसियाके तस्वीर अछि आ ओ कहियो दोषी नहि छथि, मुदा कलीसिया दोषी अछि। वचन दुचिता बातक ऊपर शिक्षा नहि दैत अछि, मुदा ई हमर विचार अछि जे पवित्र पोथी कने अलग तरहक शिक्षा दैत अछि जे शिक्षा सत्यक ऊपर आधारित होइत अछि। परमेश्वरक पवित्र वचन कोनो बातक अनेरे नहि बाजैत अछि। छोट सँ छोट बातक सत्यक आधार मानि कऽ ओ गप करैत अछि। ई हमर विचार अछि जे परमेश्वर स्त्रीके पुरुषसँ बेसी नीक बनौने छथि आर एहि कारणे जहन ओ बुराइके दिस जाइत अछि तहन ओ पुरुषसँ बेसी बुराइके दिस चलि जाइत अछि। ई ओ पाप नहि अछि जे एक दोसरासँ बेसी पापी के छथि, मुदा प्रतिफल बहुत बेसी न्यायगामी नहि होइत अछि, अर्थात नीक नहि होइत अछि। हमर बड छोट सेवामे हम देखलहुँ हेँ जे धियापुता बड शीघ्रतामे खराब भऽ जाइत छथि जहन ओ पिता हुनका खराब बजनाइ आरम्भ कऽ दैत छथि, मुदा जहन माय हुनका खराब कऽ दैत छनि तहन बड शीघ्रतामे धियापुता बड जल्दी खराब भऽ जाइत छथिन। धियापुता खराब नहि होइत अछि, ई एकटा कारण अछि कि माय आ बाबू दुनू मिल कऽ जहन लालन पालन ठीकसँ करैत छथि आ एक दोसर गोटेमे तुलना नहि करैत छथि कि बेसी खराब के छथि, तहन एहि तरहक माय बापक कारणे परिवार बसैत अछि आ प्रभुक आशीष ओहि परिवारमे आबैत अछि। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि एहि पोथीमे विशेष रूपेँ देखैत छी। माय अपन बाड़ीमे अपन धियापुताक प्रति बड्ड दयालु आओर प्रेरणाक स्रोत बनल रहैत छथि आ हुनक बड्ड पैघ आ तरहक सेवा बाड़ीमे होइत छनि। अर्थात माय अपन बाड़ीमे रहि कऽ अपन धियापुताक हेतु बड्ड पैघ सेवा करैत छथिन। प्रत्येक स्त्री पहिने एकटा छोट लड़की रहैत अछि, जेना कि गीतकार अपन रचनामे एहि बातक बखान कयने छथि। अपन रचनामे ओ लिखैत छथि, एकटा लड़की की अछि? अर्थात ओ एकटा छोट एहन सुन्दर आ नीक फूल अछि जे सब ठाम जा कऽ लोकक नीक बातसँ सुगन्धित कऽ दैत अछि। एहि तरहक अवस्था समस्त स्त्रीके आरम्भमे होइत अछि। कालान्तरमे जहन हुनका सङ्गे एहन किछु भऽ जाइत छनि तहन हुनक जन्म अकारथ भऽ जाइत छनि। एकटा छोट बातक लऽ कऽ हुनक जिनगीमे एहन मेघ गरजैत छनि जे बात आगाँ लऽ जाइत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।